माँ कहलियनि कि जे हमरा माँके बहुत तबियत खराब छै फोन आयल छलै हन तऽ हम कहलियै जे कनि जा कऽ भेँट कऽ अबितियै चारि दिनमे मतलब कनि सेवो कऽ दितियै आओर ई फोन आयल छलै हन बड्ड कानै छलै हन कनि बजबै छै से हमरा जाय देथिन जाय दौथ ने फेर हम चारिये दिनमे चलि अयबनि ने ओना तऽ ठण्डी बहुत पड़ै छै लेकिन हम नहि रहबनि बेसी दिन अखन दाइ छथिन ताहि दुआरे कहलियनि जे दाइ कनि भानस भात सबमे हिनका सहयोग दए देथिन तऽ कनि हमरा जाय दितथि माँके तबियत खराब छै तऽ हमरो मोन लागल यऽ नहि नीक लागि रहल हन आ फोन परमे जे आवाज सुनलियै ने से होइए जे कनि जाकऽ देख अबियै माँ कनि जाय दौथ ने बड्ड मोन छरपटाइए बुझलखिन तबियत ओकर बेसी खराब छै ठण्डा बड्ड पड़ऽ लगलै हन ने आ कहै छलै हन दाइ कनि आ जाय दौथ ने माँ अच्छा अहाँके फोन आयल छलए जे मायके मोन खराब यए आँय कहियौ ने जे नैहर जायके मोन यए तऽ एगो बहाना एखन हमर दाइ आयल छै बुझलियै आ दाइ आयल छै एते ठण्डी बेसी पड़ै छै ओकरा केना कऽ कहबै हम भानस भात करै लए आँय आ अहाँके मायके फोन आबि गेल जे मोन खराब यए ई कोन बहाना भेलै ई कोन तरीका भेलै जे ननैद आयल तऽ एगो बहाना कऽ कऽ चलि जाउ नैहर आँय आ तहन कहबै जे हम पूछै लए गेल छलियनि तऽ मना कऽ देलखिन आँय हम अहाँके आब की कहू से कहियौ जे हमरो ने बेटी एलै हन नैहर तऽ ओकरो ने कनि आगत भागत हेबाके चाही आ से आगत भागतके अहाँके ध्यान नहि यऽ अहाँ एगो बहाना कऽ रहलियै हन जे मायके तबियत खराब यऽ फोन अहाँके आयल छलए कहू तऽ आँय ई सब जे छै से बहाना केनाइ भेलै साउस ननदिके छोड़ि कऽ भागनाइ भेलै एखन ननदि आयल हन ननदिके सेवा शुश्रूषा करियौ कनि ठण्डी बेसी छै आ की कहै छै ओ केना जेतै भानस करै लए हँ तऽ एखन आब जे छै से ई झूठ फूसके बहाना नहि चलत अहाँके बुझलियै मोन खराब छै ई कोन मोन खराब भेलै जे बेटीके कहलकै जे चलि आबऽ कनि ई कान भड़केनाइ फोन परमे ई कोन बात भेलै आँय ई नहि बुझै छै अहाँके माय जे कए साल पर हमर बेटी आयल हन एकरत्ती एखन हमरा ननदि यए से अहाँ कहितियै से नहि जे अहूँ तैयार भऽ गेलियै जाय लए कहू तऽ ई कोन बात भेल से अहीँ कहू एखन हमर बेटी आयल छै ने तऽ ओकर आगत भागत करबै कए साल पर एलै हन ओ अहाँके मायके फोन आबि गेल आबै लए मोन खराब छै ई कोन बात भेलै माँ केहन बात बाजै छिही तू भौजीके माँके तबियत खराब छै आओर तू हुनका ताना मारै छिही जे अहाँ बहाना मारि रहलहुँ हँ नहि माँ तबियतो खराबके केओ बहाना नहि मारतै।